भागमतिया हे बेटी आहे कहूँ दवा लगल हो हे ना से आवक जिया मान रहे से अब तेरे आब बेटी हो ये आब के आब नहीं भागमती हे बेटी चाचा ना जदी का बाहे ना तो आवक जिया मान रहे। बेटी हो के जाब देरी नागे भागमती आगे बेटी कहो जब लगे लाही गना सयावक जिया मान नहीं। भागमती अब ये बारी छोड़ कर आप जाए पश्चिम बारी मोहार पर। अब अभी आई बारी के ऊपर में कोई एको माछ के आवार नहीं चढ़ रहे। आबे के तो पश्चिम बारी मोहार पर चढ़ रही है। आदत से आदत हरे आई सुमर के कमला नहीं आहे तोहरे सुमर के आना है साथ कमला है मैया आहे जलवा गिरब यही है ना सयावत जिया मान नहीं। मैया मैया है कमला है आज मेरे दीनामा नगे साथ कमला गे मैया हम जय राम जय जय कमला बैठी जाब गेलियै कमला हो बैठी जाब गेलियै नाग साथ कमला गे मैया गंगा के किनारा बाहिरा से आवक जिया मानै नहीं। जय माई कमला तोरा सुमर गई जाल लक्की हम पा दिलियन, तू ही भोजन साधन दे वाला छो। से आ प्रथम सुमरानिया ने यो, आ प्रथम सुमरानिया ने यो समाज भाई, आ सती मैया कमला के नाम से अब ले जिया लागल। प्रथम सुमरानिया यो, ए प्रथम सुमरानिया हे माई कमला तोहर सरानिया ना दया बगजिया मान रे। से बाबा सुमरानिया ने हो, बाबा सुमरानिया ने यो समाज भाई, गुरु देव जी के नाम से अब ले जिया लागल। आ चाली जावे भली ना यो, आ चली जब भेली हे ना ये साथी कमला मान, ए चचन जती बहना कया बगजिया मान रे। यह समाज भाई हमरे घर लागे है राज भैरोड़ा में, हमार घर लागे है राज भैरोड़ा। बाबूजी के नाम बुच्ची सहनी, चाचा के नाम भीमल सहनी, एगो हमारा भाई रहे ओकर नाम नटुकवा रहे, आ हमरे नाम भागोमती, हमरे नाम भागोमती लागे है। यो समाज भाई हमर नाम भागोमती है, आ भाई के नाम नटुकवा लागे है। लेकिन सावन महीना के दिन चले, हमर भाई कहाँ गेलखिन नहीं गेलखिन कोनो पता नहीं है समाज भाई। आ सावन महीना की पूर्णिमा के दिन रक्षाबंधन आबि गेल, हमरा भाई के ध्यान आबि गेल। से हो से हो आया भैया खियल पान यऊ, आया भैया खियल ना यऊ समाज भाई, आ भैया तो नटुका बकना से अब ले जिया लागल। आबै खियाला बान यो, आबै खियाला बान यो समाज बाबू यो भैया या टूका बागना दया बकजिया लागल। से हो कहाँ जाब गइला ना हो, कहाँ जाब गइला ने यौ समाज भाई, हमरो जे भैया हो ना से अब ले जिया। यौ समाज भाई हम एक गरीब के बेटी छी। हमर चाचा जी, हमर चाचा जी माछ मार के लावे छथि त हम टोला में जाके जाय छी बेचे ले, त कहीं उधारे ले जाइया आ हमरा घर में खाना नहीं रहैया त की करो हम जे छे आई खुद्दी उद्दी रहे ओकर मरसट्टा बना लेलिए ना चोकर के रोटी जाय छी अपना चाचा के लगे खाना दे ले। ओ चाचा छे के बोले जे भागो मत ई। ओ चाचा छे नहीं सुने जे हम बोले त छियै चाचा। कन्ने छे ए पश्चिम बारी घाट पर, पश्चिम बारी घाट पर खाना लऽ के लियो। हाँ, पश्चिम बारी घाट पर न बारी पर, पश्चिम बारी बारी पर। चाचा भागो मत। चाचा गोर लागे छियो। खूब खुश रह बेटा, खूब खुशी रह। चाचा हे। हाँ बेटा। ए, आई गेलियो गांव में माछ बेचे ले, सब उधारे लग गेल चाचा। जितने माछ रहे ई भरि सीमा उधारे लग गेले। हाँ चाचा हे की काल के केला आर के काकी पितियन या के हे भगमतिया माछ ला काल पैसा दे देबो। सब उधारे लगा देले। की करिए चाचा, नहीं उधार लगेबे ते बिहानो ते पैसा आनि काल दे देबे। कथी बना के लो, कथी खाया है? चोकर रह, चोकर के रोटी ला लेलिए आ खुदी रहे ओकर मार सटका बना लेलियो। कनको माछ ने बच्चा के खाय ले। काका हे सोचलिए बेच लेब त दुगो पाय होत त दुनू बाप बेटी के जिंदगी कटत। सहिए कहे, सब उधार लगा देलो आ पेट में बजर गिरा देलो। चाचा ता तू खाना खा, हम जाय छियै पानी लेने आबै छियै। जाला बाबा जाय छियै तोरा लग पानी आने ले। जाय छियै चाचा पानी आने ले, खाना खाइए जल्दी लगाबो। जे के माय कमला भरि दिन जाल फेंकैत फेंकैत बाई चढ़े ई विमल सहनी के आ ई सुखल टटाल रोटी हम खाइ ले। माय कमला तोरो नाम से दे छियै। छरदर बा घर पर तो विमल सहनी नहीं भेटलो आ देखी एहि घाट पर देखी बारी पर एलिए इन्हू नजर नहीं आवे छै। अरे भेटै छै खोपड़ी में छै की रे? हाक दही। अब विमल का छे हे विमल का नहीं बोले छै, हम्मे हाक दिए। विमल बादशाह हो रे, बुझा छै पछिमारी घाट पर छो, चल तो देखिए। विमल बादशाह, विमल भाई रे विमला ने छिए रे। ओइ खोपड़ी में बुझाय छौ खुरबुरा छै, इएह खोपड़ी में होतो। चल चल रे आते नहीं खतरा आते नहीं हाक दे दे आ गबर गबर गिल्ले दे हाक दे छे बोलले खतरा आते नहीं। हे सुन, अरे बोलले आवाज सुन ली रे, खतरा आते नहीं रे। एकरे कहे लाजू मोरे लाजू ला पेटू मोरे पेट ला। खचरा आते मेरी अपने दाना में दोसर के मुंह से दाना छीन जाइ छै। छीन ले लेबै, आग दैत रहियै तू 70 70। तोहर कुछ बाप के थारना हुआ छी। खचरा। फेर हमरा सुन ले, हमरा गाँव घर के समाज हमरा चलवा नहि दै छै, अपने गबर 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 खाइले जाइ छै। एहि गांव समाज में तोरा जे कहै की कहै? सब कहै छै के तोरा जे गांव समाज के तोरा रास्ता नहीं चले दे? नहि चलो दै छै। मैं उधर गेलो ना, मौसी उधर गेलो। नहि मौसियो नहि। कहलकै की, कहलकै की मैं झूठो के लब करै छै। आय खाचरा आते ने। तोरा गांव से लोग किया रास्ता चले दे? गांव के लोग नहीं चलो दै छै। छौड़ा न टुकबा गेलै, ममानी भाग गेलो घर से। ममानी के तोरे कर समा छियै, तोरे कर समा। तोय ओते दिन हमे एन्ने कहै छियै, तोरा थोड़े ने कहै छियै। हमे हमरा तऽ नहि चलऽ दै छिकै। छौड़ा नटुआ कते दिन भेलै गेला? 12 महीना 12 दिन 12 मिनट 12 सेकेंड भेलै। सब कहै छै कुछ कुछ पुतर दए कऽ आगि दए कऽ को हमरा भोज दै ले। ई सब गौवा कहै? हाँ, सब गौवा कहै छै। केओ काका कहै छै ने, काकियो आर कहै छै। जे कहै होतै जे ओकर भतीजा मरि गेलै, कहे वाला मर जेतै, भरुआ ओ ने किया मर जेतै? कहे वाला मरि, कहे वाला मरि। कहे वाला नहीं मरतै। आई परंपरा में चल ले खतरा आते जकरा 12 बरस 12 दिन 12 घंटा बीत जाइ छै आ ओकरा कुछ पुतर के कुछ दै छै। खतरा आते नहीं, गलती करता सब। बहुत पिटबो। तो समाज के लोग सुनो, तू आर जे कर लो जेना मुंह के दाना छिल लो, सबके नहीं कोढ़ी फूट गेल। खतरा खतरा। की बात छियै? की भेलो? की भेलो? की भेलो रे छौड़ा? अरे कोई अरे लकवा वाला की भेलो बोल? ए ए हो मरर काका की भेलो? की भेला? की भेला? की भेला? ई बोला ने की भेलो जे हमरा काका के मारै छौ? ई बतबा तोरा जगहो में बसल छियो। फेर जगह चुप लग गेलै। ई बतबा तोरा से पैसो उधार मांगल गेलियो? आय आ पैसा उधार नहीं मांगल गेली। आई समाज में तो भोज खरी तू क्या दिना, क्या दिना तोर बाप मरलो, सुन तोर बाप मरलो वो भोज छोड़ देलियो, अब मैं मरलो वो भोज छोड़ देलियो, आ पितिया मरलो वो छोड़ देलियो। ई बता आ छौड़ा न ठुकबा के भोज बियाह भेलै। बोलिए। भजर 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 छौड़ी बोलै छै हमरा आगू के जनमल भरुए तने जते मारने मारबो न तनी गो रहै, छौड़ी छौड़ी लगे चारे मुंह फुला देबो। तनी गो रहै रबड़ वाला पेंट पिन के आवे भोज का लेगा गमला भात लग जात रही छौड़ी। आ से छौड़ी मुंह लागल लागल मुंह लागल अरे मुंह लागल। अरे लकवा वाला, अरे रे लकवा वाला, आ तू ने नेट में कुछ नहीं करल दोसर के भोज जाइ छी। का दै छै छौड़ी, का दै छै देखै छौ? आ हमरा भाई बज कहै छै बियाह के भोज से खैल हो ना। भोज है, भोज दले दला भोज दले और आइया के लिए हम करा। त आब की आब की भेला बोलो त मरड़ की भेला? आइ समाज के लोग कहै छै छौड़ा लटकबा बियाह करे गेलै बकरी बाजार और मरि गेलै। तोरे बेटा मर जेतौ, पेट निकला करे जे फुट्टा तैन तोरे बेटा मर जैतौ। देखबी तोरे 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 बेटा मर, हमर भाई कथी हगल खौआ फेर कर। तू चुप चुप चुप। हमरा भाई के जे कहते, हमरा भाई के जे कहते मर गेलै, एकर नहीं बेटा मर। छौड़ी भचर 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 बोल, भचर भचर बोलबी। ए ओ व्यंजन का है? हो कान पकड़ लो। हौ काका हौ, ई मोटका जे कहै छै करे जे फुट्टा आय एकरे। ये मन बढ़ल के ई है। बात बुझता नहीं, बात नहीं बुझता, अरे बात बात नहीं बुझते। आ कथी ले बोलै छै ना हो, आ कथी ले बोलै छै ने हमर काका, आ बोलिया कु बोलिया ना से अब ले जिया ला से। जरा लौटरामो आना गई, जरा लौटरामो नग भगवतिया बेटी राजा जय भैरव रामना सैयद दिया लाग रहे। सुनो, यह समाज में हमहू रहब। तोड़ देबो हाथ को, अब मारपीट करबही तो भोज भऽ जेतौ। जे छौड़ा हमरा आगू के चलमा हमरा बड़ा हाथ चलाबै यौ, समाज में देखने जइयो मुंह से दाना छीन लेलकै, जेनाहिते दाना छीन लेलकै नाहिते मरल। भाई तू सब देख रहलो ने छौड़ा के कहानी। ई छौड़ा एक रत्ती बात समझेले छै। काका जेनाहिते तोरा मुँह से दाना छिटलको ने, ओनाहिते भगवान करे ओकरा कोर फूटि जाए। देखबी मारपीट करला से भोज भऽ जेतै ई बता तू। हले तू ही फैसला कर, हम चल लियो, कर फैसला। नहीं हो तो हमारे में न हो तो। आहो मांजन भाई, ई छोरा हमरा आगू के जन्म है ना। हाँ, एकरा बात हमरा समझाबै छियै। आइ छौड़ा छौड़ी बरुआ बुझबे नहि करै छै बात। अगर कोनो बात होते तो नहीं मुंह से समझा के कहते, बुझा के नहीं कहते। हमहूँ तो वएह बात कहै ए, छियै। ओकरा बहिन नहीं, ओकरा नहीं कोई। तऽ छौड़ा नहि कहतौ कथी कहतौ? छौड़ा नहि कहतौ तोरा कथी कहतौ? अच्छा सुनो, तोरा हम के लगबो? हमर तो तू भाई छौ। आ ऐसा के के लगबो? ए कक्का है तू। सुन लो, ई बापो से बड़ है। ए भागो मत कह दो बेसी बोले। अच्छा हे सुनो, तू कनिए कम बोला, बेटी टाटी छो। हम्मे हमरा मार, हमने मार खेबे खेबे, हमरा देह में जते कष्ट होई के सब कष्ट हम सह लेबै। तोरा जे औरी से ना मारे ओकरा तो हम काका अंगुरी नहीं छटेबे, भोज दे दो नहीं कुछ बोल। बोलबो। हमरा जे भाई द कहैया जे मरि गेलो त हमरा करेज नहीं फटत हो काका। ई लकवा वाला देखै छै पहिले। सुन ले, पटमार मारबो। ओ बतिया छै अपना बेटी, बाप बेटी बतिया छै चुपचाप। सुनै छौ, गाड़ी दै छियै। तोरा गाय पाड़ै छै। छोड़ी गाड़ी कल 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 मैं उड़े गेलो। तो कहियो ले गेलियो, तोरा नामो ले लियो, टीवी वाला तेन तोरा गायरो देलियो हमरा। ई लकवा वाला के हम गायरो दै छियै एगो। औ काका। आ सुन, ए बापटूरा, ए बापटूरा के हम गायरो देलियै। सुन, हमरा फरिया बदे विमल भाई। हाँ भाई। अच्छा ई बतबा, भतीजा गेलो बियाह करे बकरी बाजार। सही बात है। गेलियै ने? हाँ गेलियै, बराती गेलियै रहे। अच्छा हुआ जादू के लड़ाई होइत रहे, अब मैं तू तो भागलिए। हाँ, बराती में जादू के लड़ाई होइ छै। होइ छलै। जरूर। आ तू कन्हा पर भतीजा के तू नहीं उठेलू। हम अपना कंधा पर लगे मरवा पर से नहीं, दूरा पर से लगा के भागलिए। दूरा पर से लगा के भागलो। आ तू तो रहबे करो। अब वो कहाँ छो? हो छौरा कन्हा पर से कूदले आ कहीं होते तो बरात कहाँ होते, बाहरे उड़े कहीं कमाई होते। चिट्ठियो जो पाती दै छै। चिट्ठी जमा जमा बेटी जान गा है। काका भैया फोन आर नहीं करे है। हो काका, जहिया से भैया गेलखिन न तहिया से कोनो खोज खबर नहीं छै। तो तोहर का नाम भेलो? हमरा कुछो नहीं चाहिए, हमरा भोज लाबो चुपचाप। अब सुनो यार, हमरा भोज लाबो। बात फरियाबै छियै, स्थिर रह। आई छौड़ा खाली देहे छै पेट। आ देखो ना मांग जाके उन से छीन के खाए से, हम्मे जे खाना छोड़ से। आब की करबो? सुन, तोहर कहना की असे? हमर कहना ई छै जे परंपरा में अपना हिंदू धर्म में चलि एलै हन, जेकरा 12 बरस 12 दिन 12 घंटा 12 सेकंड बीत जाइ छै ओकरा कुश कुश पुत्र के आगि दिअ पड़ै छै। एकर माने भेलै जे बेटा परदेश गेलै देवता पितर सबसे गेलै। सबसे गेलै। तो तोहर कहना कि जे बेटा के नटुआ दयाल सिंह के नाम से पुत्र के आग बना दे। आगि बुझै छै। विचार कर जल्दी। सुनो, अगर कहै छै तोरे बात के जगह दै छियै। एहि समाज में चले के रहे के सब चीज यही समाज है। एहि समाज में अगर तू कहे चलो चलो व्यवस्था करो चल देबै, पुत्र के आग दे के बेटा से नाता तोड़ देबै। काका काका मरर काका को की 8 दिन के मोहलत देते, हम जे छै से खोज पता लगा लेबै ने तब जाके जे छै से भाई के पुत्र के आगि देबै। ओ मरर भाई, की बात? हमर बेटी के कहना वाला की जाई 12 साल 12 घंटा 12 मिनट 12 सेकेंड जब एते दिन बीतिए गेलै त तू 8 दिन के तू मोहलत दो, 8 दिन के। अच्छा ठीक, छड़ीदरवा से पूछ लेबै तब। पूछ लो। रे छड़ीदरवा रे, सुन, विमल भाई कहै छै कि जे 8 दिन के हमरा मोहलत दहो। जब एते दिन बीतिए गेलै कहै छै 8 दिन के मोहलत दहो। एते दिन बीतिए गेलै तऽ 8 दिन नहि, हम 10 दिन के टाइम आरो दै छियै, 2 दिन हम अपना तरफ से बढ़ा दै छियै। छौड़ा मानि गेल। हमरा कहलियै 8 दिन रुकै छै, नहि 10 दिन के देबै। तकर बाद अगर नहि देलकै तऽ भुरभुरी छोड़ा देबै हम। हाँ कहि दै छियौ। चटैया भोज लेबै, चटैया भोज मंजूर छौ ने? चलो ठीक है, 8वां दिन के बाद 9वां दिन अगर नहीं तोर व्यवस्था होते है तो तोरा जैसे ई चटैया इस समाज में जते तू जयपुर के भाग लेबो सब के भोज देबै। ठीक छै, तऽ हमरा आर जइयै ने? जा। ठीक छै। भागमती। हाँ चाचा। डेट तो ले लो, हमरा अंदर से कलेजा कांप रहले है, धड़कन गुजार रहले है। कहै छै हे माई कमला, अगर कहीं हमर बेटा अगर आई कलयुग युग में जिंदा होते तो 8 दिन के अंदर में तुम्हारा बेटा के तू भेज दी है। अन्य तो माई कमला बुढ़ारी में मार खेबे तो राज भरा प्राण त्याग के मर जेबे, मार खाए से बच जेबे। आ तोरा कह दै छियै तू बचपन से कमला के पूजलो आ हमर घर के देवता कमला बड़ा सहजूर। हाँ चाचा। आय ओई कमला के जाकर तू पूछो पूजा कर कमला सन्मुख दर्शन देलका, हमरा बेटा के पता बता देलका तब तो ठीक है। अगर नहीं पता बदलका आ जितने सीरी पीरी है उखाड़ब आ जाकर डोबा में फेंक देब। ओ चाचा, हम तो बचपन से पूजे छी माँ कमला के, जाय छी माँ कमला के पूजा करब। अगर माँ कमला दर्शन नहीं देती तो पीरियो उखाड़ के पानी में फेंक देबे आ हम वह में डूब के मर जेबो। नहीं नहीं माय कमला एहन नहीं करे बेटी। से आया भैया खियाल चाचा, आया भैया खियाल हमर चाचा, अब भैया तो नटू का बाकना से अब ले जिया लागइले। बेटी हो आता हो जा बजा हो ना भागमतिया हे बेटी, हे कमला पुजाई लहना सयाबत जिया माने रहे। हमें जब पूजे पहले हमें जब पूजा बहने हो चाचा, सती माई कमला ना से अब ले जिया लागइले। आज के दिनवा कमला हे, आज के दिनवा कमला हे, आज के दिना माना के मैया कमला तोरे भरोसा बागना सयाबत जिया माने नहीं। हो चाचा बेटा अब हम जाय छियै गहबर कमला माँ के पूजा करे खातिर। चलो ना तू पूजा करबो आ कह छौ डूब के मर जेबे हम। बेटा जे गेलै से गेलै, तोरा तो नहीं मरे देबो, हम बगल में तोरा बैठ के हम सब देखबै। कमला प्रगट दर्शन देलकै त सत कमला होतै, नहीं होतै त सब के लग के फेंक देबै। आ त कौन फूल फूल अइलै हे कमला माय, आहे आधी आधी राती आहे, कौन फूल फूल अइलै हे कमला माय, आहे आधी आधी राती आहे, कौन फूल फूल अइलै हे बिना सार हे, कौन फूल फूल अइलै बिना सारा हे, कौन फूल फूल अइलै हे बिना सार हे। कौन फूल लई भीना सार एली फूल फूल अइले हे कमला आधी आधी रातिया हे। एली फूल आधी आधी रातिया हे। एली फूल फूल अइले हे कमला आधी आधी रातिया हे। एली फूल लई कमला आधी आधी रातिया हे। अरहुल फूल फूल अइले हे बिना सार जे। अरहुल फूल लई बिना सार हे। अरहुल फूल फूल अइले हे भोर बिना सार हे। अरहुल फूल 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 लई बिना सार हे। कौन फूला और हन कमला कौन फूला पाहिरन हे। कौन कौन फूला पहिरन हे। कौन फूल छे कमला के सिंगार जे। कौन फूल छे कमला के सिंगार हे। कौन फूल छे हे ये फूला और हन कमला चमेली फूला बाहिरन हे। ये फूला मरियन ममा ये फूला पहिरन हे। ये फूला और हम हे कमला चमेली फूला बाहिरन हे। ये फूला हरियन ममा ये फूला पहिरन हे। अरहुल फूल छे कमला के सिंगार जे। अरहुल फूल कमला के अरहुल फूल छे कमला के सिंगार हे। हे माँ सती कमला, अगर तू हमरा साक्षात दर्शन नहीं देबे तो हम यहाँ काबर में सिर पटक पटक के मर जेबे कमला माँ। हे माँ कमला, अगर तू दर्शन नहीं देबे तो सिर पटक पटक के मर जेबे। नहीं बेटी, क्या हुआ बेटी? क्या हुआ बेटी? कम भागमती, क्या हुआ बेटी? हे माँ कमला, हाँ हम तोरा गोर रहे छे माँ कमला। हाँ बेटी, तू हमरा दर्शन माँ कमला देले, लेकिन हम विपत के मारे छी माँ कमला। क्या हुआ बेटी? माँ कमला, हाँ सबसे पहले तू हमरा संग में सत कर, ओकर बाद तोरा हम बतेबा हम अपन विपत के आ। ठीक है बेटी, बात साथ कर। एक सर, दो सर, तीसरा सर, तोर कहना ना मानेंगे 80 गुण बासो। हे माई कमला, हाँ बेटी, गौआ समाज, गौआ समाज हमरा उल्हन उपराग दैया, सब बोली टोली मारैया जे तोहर भाई मर गेलो न टुकबा, तू हमरा भेजला। हे माई कमला, हाँ बेटी, तू हमरा संग में सत कैलन, तू हमरा भाई के खोज के आइंदा माँ कमला, माई के खोज के आइंदा। तुम्हार भाई नहीं मरलो बेटी। हे माई कमला, हाँ अगर हमार भाई नहीं मरले हैं तो तू जाके पता लगे कि हमारा भाई कहीं ना। माँ कमला ठीक है बेटी, हम तो जाने नहीं हो, लेकिन श्री राज मुरन में हो। हे माई कमला, हाँ हम 8 रोज के मोहलत देने छी समाज में, सब समाज कहलखिन रहे 8 दिन के मोहलत, अगर 8 दिन में तू वापस नहीं अयले तो हम जे छे से पानी में कूद के मर जेबा। माँ कमला नहीं बेटी, ऐसा मत करो, हम खोज के आन देंगे, ठीक है? हो चाचा। हाँ बेटा सुन लो नहीं कमला माँ के बात। तनी हमहूँ कमला से बतिया लै छियै। हे my देवी कमला, हाँ तू हमारे घर के साक्षात देवता छो, तोहर पूजा पाठ नित्य प्रत्येक दिन हमर बेटियो करे। हम जब जाल बांस गिरावे छियै तोरा सुमर का हमहूँ पूजा करे छियै। हमरा ई my के तू कह, हाँ हमर बेटा लुकबा बकरी बाजार के लिए बियाह करे ले, आ बकरी बाजार में जादू के जे है ना से मार होए लगले, तू कुल बराती के मार के जे है से बहुरा गोरी बगला के ठाठ कर देलकै। हाँ बच गेलिए हम आ एगो मांजर आ एगो हमर बेटा नटुआ दयाल सिंह। कहले आब हमरो जिंदगी नहीं बचते बकरी बाजार में। बेटा के कन्हा पर नटुआ दयाल सिंह ले ले भागे के शुरू केलिए। जब भागे लगले ना हाँ उ बहुरा ठेकुरान हमर समधिनी कहे के, हे समधी, हे भैया समधी, हे समधी, कनी घूर ताको, तनिए घूर ताको। हे माई कमला, तनिए घूर के तकलिए, हाँ एहन जादू मारल खींच गेली दहिना आंखे हमर पहिले लऽ लेलकै। आब तो हम बेसक पकड़ा गेलिए। हमर बेटा डुबा कन्हा पर से खुदले बकरी बाजार में मर गेलै कि जरि गेलै कि के भुतला गेलै कि कहीं बाहर कि दिल्ली पंजाब, हमरा आइ 12 बजे तक कोई था पता नहीं लग रहलै। ठीक है, हम 8 दिन में खोज के आन दो। आन देबहो ना? हाँ। 8 दिन के अंदर में आने के पड़तौ। हाँ आन देबो। ठीक है, माँ के मतलब गोर लग के कहै छियै बेटी। हाँ हो चाचा। चल ना, 8 8 9 रोज के डेट है ना। हाँ चिंता नहीं कर, नहीं आते देखल जतै समाज में, यह समाज में भीख दुख मांग लेबै बेटा के सुख श्राद्ध करे। हाँ चला चाचा, जब तक तहु चल कर पड़ जाइए हम माछ मार के आनबो तो गांव समाज में जाके बेच भी किन। आ माछ धाल लोग जाते बेचब, हम जा चल कर बजाइए। हाँ जा तू जा। आहे भैया हे साथी कमला नहीं, आसत से बेसाता आत है बाहे साथी कमला। आहे भैया आहे तोरो जावा होई तई है ना कि कमला नरका बासन हो। आ चल जाब भेलिए बाबू, चल जाब भेलिए नायो समाज बाबू, मछरी माराए होना सयावक जिया मानैन हो। यो आज तेरा दिन भैया यो आज तेरा दिन माना यो समाज बाबू विमल सनी चलैया यो ना से आवत जिया माने ना यो से अरे माई बाबूला सुखल रोटी, अरे कनिया ले चौमीन दिन कैसे काटी, दिन में कैसे काटी। अब मोबाइलवा रहा तारा सिरहनवा दिनमा कैसे काटी, मोबाइलवा रहे सिरहनवा, मोबाइलवा रहे सिरहनवा कल दिनमा कैसे काटी, मोबाइलवा रहे सिरहनवा। ये बहन ई तो बियाह नहीं केलकै, लेकिन फिर एकरा पूछे छै मन सुने के बियाह करते कि नहीं, नहीं करते एकरा तो जेन से दशा हम कह दे। द्वारपाल अरे छौरा खींचना कहाँ रहे? हमें कहाँ रहिए तोरे आर के इंतजार हम बैठल रहिए। देखै छी बियाह नहीं करे, बियाह नहीं करे छै, तोरा पटियाबै लए नहीं आबै छै, हमरा कहबो तऽ हम तुरते पटिए। केना पटियाबै? देखो एगो सुंदर से तू पहले गीत गाहो बुझलो, आ बढ़िया से ओकरा पढ़ाओ अपने पटि जेतै। सुंदर गीत केहन होइ छै? कोन गीत? भोजपुरी में गाहो। चल यो केहन मन करैया? हैया गुरुआइन, हाँ अहाँ हमर गुरुआइन ने छियै? किया नहीं? आज गुरुआइन हम नहीं कहल, हमरा देखै छी हमर जवानी पूरे तबाह छै माय। आ कल कि हमरा तने क्या लिया? कोन चीज? बियाह। बियाह कलोन केकरा कहै छै? तनिए क्या लिया? तनिए क्या लिया? एक रोटी ई नहीं करबे ना। बड़का जेना लागै छै गाँड़ पर मच्छर नहि काटि लै छै तेना दौड़ै छै। इन्ने आउ तनिए नहीं सुनै छी का? हम तुम्हें से मोहब्बत करेंगे, हम तुम्हें से मोहब्बत करेंगे, दिन रात सनम रोते हैं, हम उनसे मोहब्बत करेंगे, दिन रात सनम। दिन रात सब रोते हैं। दिल का धड़कना तेरे बनाया आइयो ना यो राजा आओ। हैया गुरुआइन आहार के की होइया? बड़का हमरा चुमा देलो और खूबे मीठ लागैत रहे। तोरा चुमा देते यौ नहीं करबै। कह गेलौं ना तनिया केलियो कोन चीज बिहार हम कह देलौं ने हमरा बियाह केकरा कहै छै मालूम है नहीं। नहीं मालूम नहीं मालूम छै। हैया तनी एक रति खरी गेलियो बियाह कर के ढोको मोको करे नै छै, ओकरे कहै छै बियाह। नहीं करबै नहीं नहीं करबै। हम कह देलौं ने नहीं नहीं। क्या हो क्या ए मास्टर क्या बात बात है ए नरेश बाबू कहाँ जाते हो क्या सुन लिअ क्या हो? आहार बहुत छटपटाइ छै ने। अरे छटपटा छै कि मतलब मन कर छै सब जवानी दे दिए छै चल सब गाँव में आबि के ले जा अले लबी। अखिया लड़ल बाजब से अच्छा दिल बेकरार नहीं के अखिया लड़ल बाजब से दिल बेकरार नहीं के हम कैसे कहीं के तोहरे से प्यार नहीं है। हम कैसे कहीं से तोहरे से प्यार नहीं है। अखिया लड़ल बाजब से दिल बेकरार नहीं के अखिया लड़ल बाजब से दिल बेकरार नहीं के। ऐसे कहीं हम के तोहरे से प्यार नहीं थे। हम कैसे कहीं हम के तोहरे से प्यार नहीं थे। अखिया लड़ल बाजब से दिल बेकरार नहीं के अखिया लड़ल बाजब से दिल बेकरार नहीं के। नहाल का बहू ऐसे रहे दिल के। पहले नहाल कबहो ऐसने रहे ई दिल के। कुछ बुझा नहीं खेत से क्या हो गई मिल के। ए कुछ बुझा नहीं खेत से क्या हो गई मिल के। कौशले बीमारी थैलस कोनो सुधार नइखे, कैसने बीमारी थैलस कोनो सुधार नइखे। अखिया लड़ल जब से दिल पे अखिया लड़ल जब से दिल पे करार नइखे, दिल पे करार नइखे। ये गुरुआई आहार लगे छियै ले भाई। नहीं करबै कहलो नहीं तनिए चलिए। अहाँ हमर गुरुआइन ने छियै, हम अहाँके शिष्य छी। तनिए एला हमरा पर जुलुम नहि ढाइयौ। तनिए चले तऽ बड़ी नीक रहत। कहि देलहुँ नहीं। अरे अरे नहीं करते लगा सब बने नहीं तेरे मेरे जिंदगी होगा। हमे कहलियो पहले ही जे मीठ लागे छौ हमरा खूबे, हमरे से के ले त नहीं बात नहीं बुझै छौ। देखो तितका दवाई पीबहो ने तो मन ठीक भए जेतो, तितका तो खराब लागे छौ दै छौ फेक, आ मिठका दे से मन नहीं ठीक होतो से दवाई कहै छौ हम पीबै। उपाय बता न। आय उपाय छै ने बढ़िया से पटिया हो ने। केना पटी रे, केना पटी? पटिया वाला दवाई होइ छै। लपेटुला गीत कोन होइ छै? कोन? ए तनी कलम। हे ये गुरुआई एक बात अहाँ सुन लियौ, हम एक बार कहि देलहुँ ने कि हमरा ई ब्याह शादी बुझै लए नहि आबैया। साफ नहीं बुझे लागे। बोलू कहि देलहुँ नहीं। हमरिया रिया हो राजा, हमरिया रिया हो राजा, हमरिया रिया हो राजा, हमरिया रिया। अतन करवट फेर हो बलम वात। नहीं छोड़ दे। कैसे में फेरू दुनिया, कैसे में फेरू दुनिया तोरी बोलिया तोरा हक लगे कुंजवा करेला छतिया, हक लगे कुंजवा करेला छतिया। करवट फेर हो बलम वात हमरी ओरिया, करवट फेर हो बलम वात हमरी ओरिया। कैसे में फेरू दुनिया, कैसे में फेरू दुनिया तोरी ओरिया तोरे हक कुंजवा करेला।